बाबू बाबू होश करा तू तू होश करा नहीं कहनु नहीं कहनु तू देखा एहि छोटका बेटा के मुंह नहीं देखे चाह आय तू हमर बियाह शादी कऽ देता तब ने कतौ जैता बउआ बउआ अब हम ज्यादा बाबूजी नहीं जी फैलियो हमरा माफ कऽ दी है बाबू यार बात नहीं बड़का भैया कोनो लड़की खोज कऽ आ तोरा बियाह दुरागमन बाबूजी। करा देतौ लड़की के छोड़थुन ना लड़की के छोड़थुन ना हिनका कहू की खाय के मन छै की पिए के मन छै सबटा हम लाबि के हिनका देबै सबटा बाबूजी। अ, सबई के जाओ ना खीर बना के दिए ना बाबू के बाबूजी सबके खीर बना कथी के के देबै। ना बाबूजी। कनिया ना हमरा सबई चाही ना हमरा खीर चाही ना मखान हमरा के खेबा। पुआ चाही तऽ हिनका की चाही हैं? बाबू तो मुंह खोला ना की तोरा चाहिए अगर जे भी पानि तोरा लऽ सब हम पानि लऽ के सब आबै छियै पानि लऽ के आबै लाओ छियै भौजी कनिया के। लाओ भैया हाँ, पूछक ना बाबू से बौआ बाबू की कहबै जीता बाबू जिंदगी हमरा मुंह से सुन ले बात कथी हैं? बजाना कुमारे छै हम कुमार झूना लाल के बियाह भऽ गेलै ओकरा तऽ बहुत है झूना लाल हाँ बाबूजी केनाहितो का जे चूना लाल के कोनो लड़की खोज के बियाह शादी कऽ दी है बाबूजी आ आधा आधी जमीन बंटवारा कऽ कऽ आ भाई के मकान बांधि दी है हाँ पहिले पानि पियो पानि पियो हाँ, लाओ ना हम अपना हाथ से पिया दै छी बाबू हाँ, बाबू हाँ, कुछो हाँ, बाबू। इच्छा तऽ कहना हाँ, कुछो पर मनो जाय हाथ हाँ, हाँ। किछु खेबहक कुछ दिया आनि दिया कथी बाजार खेबहक से बाबू? रसगुल्ला हमरा कुछो पर मन नहीं जाय है बाजार हमरा कुछो पर मन नहीं जाय पुआ बना है दियन पुआ हैं, पुआ बना दियन हैं, हैं, बर्गर देख, बर्गर खेबहक मामा खेथिन मामा हैं, मोमो नहीं खेबै तो कथी खेथिन हैं, न मामा खेबै न फूफा खेबै तऽ न कथी पीसा खेबै बाबू खेबै। मामा ने हमरा कहले हमरा जे है हमरा जे है बाजा ना बाजा ना बस बाबू सुन ना जे हिनका खाय के मन होत से हम खियाबे से हम लाइब के खाली देबै। मुंह खोल के खाली बाजा मुँह खोल के बाज सुन की तोरा बाज सुन चाहिए बाबू। हम इच्छा पूरा बौआ। कर देबा बौआ अहाँ देख अब तो हम बूढ़ पुरान भेली हाँ। भगवान के ऊपर हम जा रहली हन ये हम पता या चाहलहुँ की पता या बाबूजी के हैं? की इच्छा है हैं? कि इनका जाए से पहले गौदान करा दियो से हमरा के अर्थ लगा तऽ चलू तऽ गौदाने करा दै छियै हैं? गौदान बाबूजी गौदान नहीं है कनिया बाजा ये हमरा विचार से झेले हमरा बहुदान करा दो बहुदान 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 करा दो ई की बाजि रहल छी बाबू बाबू केहन बात बाजला आय हैं, मरैत बेरिया ई बात ने बाजा राम राम कर हैं, रे बौआ भगवान के नाम ले अरे सही बात बजै छियौ हम नहि चाहै छी कि ओना के राड़ जकाँ मरि कऽ चलि जाय माय के हम चाहै छी कि सुहागिन बनि कऽ हम जाय मरी सुहागिन बन सुहागिन बनि कऽ। हाँ हम बाबूजी। मौगी हाँ। मसमात होए है हाँ। कान अब जब वो मौगी के सिंदूर पड़ जाए तो सुहागिन बन जाए तू क्या सुहागिन बनबा बुझियौ अतना बात नहि बुझै छी तू हाँ ये भौजी। हम बुझ गेलिए बुझ गेलिए बाबू के कह के मतलब की बाबू के कह के मतलब ई छै कि हमरा जीता जिंदगी गौदान करवा दे नहि कनिया सही बात गौदान नहि कहलियै। कराबे के हमरा बाबू मन है बाबू सही बात भौजी कहलकै से तोरा जिता जिंदगी गौदान करा दे हाँ आ हिनकर इच्छा से जे पूरा कहै कर छी देबै बौआ। पूरा करबै तो हिनकर भैया इच्छा। तो चल चल ना कहि देब चल हाँ। चल कनिया चल बौआ देख लेबै बाबूजी। गौदान नहि हमरा बहुदान कराओ बहुदान बहुदान कराओ हमरा हैं, बाबू ई कोन बात बाजै छै आँय? हैं, मरे वाला छा तू हम्म। भगवान के नाम लेबा से नहीं हेता रे सरवा आ ई कोन बात बाजि रहल छ रे हम चाहै छी कि जखने मरी तऽ सोहागिन बनि कऽ रार के जिंदगी नहि मरू हम रार हाँ बाबूजी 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 के की बाजै छथिन ये अरे रार मौगी होइ छै आ रार नहि रार के बाद शादी कर ले तऽ सुहागिन फिर से भऽ जाइ है लेकिन ई बाबूजी की कहै मौगी छथिन मरै है तब ने अपन मांग भरि लै है हम दोसरा आदमी के मांग भरबै बुझ हाँ हो कोने हना भागल जे छौड़ी हेतै से तोरा से बियाह करता हो के इनका से शादी करता है देख देख बौआ तू हमर जे है बेटा छै आ दू गो बेटा छै एगो चूना लाल एगो झूना की लाल करबै तो लेकिन की बाजै? हमर हमरा लग- अंतिम जे इच्छा है तकरा तू पूरा कऽ दे हे हम आशीर्वाद दऽ कऽ जेबौ तऽ दनदनाइत रहबे दुनू प्राणी आ कहियो तोरा सबके दिक्कत नहि होतौ। बाबूजी, जल्दी इच्छो हमरा मन रखलखिन के। तऽ केहन इच्छा रखलखिन? हैं। आय हम्म, ये बौआ। भैया। हाँ बौआ। हैं। एना सुन ना। बाप रे। ई की करबै? हे भगवान। ओ की सुनि रहल छियै हम? आँय? ओ तऽ मोन लागै छै बौआइ छै, इतना बाजि रहल छै। सही में कहै के मन मरैत काल में बड़ छिछियाइ सएह भऽ जाइ छै बुझा। अब की करबह? ये बौआ, की करबै? की जाको कोनो उपाय करू, नहीं तो बाबूजी के हिकनी लगले रहते तो हाथ में हिनकर भटकते मरला के बाद हो। देखी बाप रे बाप। देखी गांव घर में टहल अपग्रह में फंसा कोनो देलक। अबला नारी है तऽ ला ला, हम ओकरा सुहागिन बना दै छियै। भैया। हाँ बौआ। हाँ। कहलिया की, हाँ चला ने दुनू भाई, देखै छियै गाँव घरमे अगर कतहु हेतै ओहन सन बात विचार भऽ गेलै पैसो पर तऽ कहिए के लैए के चलि आयब। आँय, कथी लए बाबूके आत्मा भटकतै? चल बौआ, देख लै चला छियै। चला तऽ आबै छी। हे भगवान, बाबूजी अब यह कथुन तऽ चचरी पर जाय वाला छथिन, हिनका से के बियाह करतै? के अपन जिंदगी बर्बाद करला चाहतै? कथुन तऽ ऐ बनिया, ऐ की बजै छी? सही तऽ ई कहै छी। कचरी आ बड़ी के किया नाम लेली? हमरा मन जाइ है पुआ पर आ यहाँ कचरी खियाबै छी। हे भगवान। ऐ, कचरी खुआबै छी हमरा। हमरा जे मन के बात है से पूरा कऽ दू। चिंता नहीं करो। चिंता नहीं करो। देखे ला तऽ गेले अब दुनू भाई, देखे है गांव घर में के अब कतऽ के मिले है, नहीं मिले है। देखे है। केहन समय आएलै, शादी न हमर भेलै। केहन समय आएलै, शादी न हमर भेलै। किया हो रामा, किस्मत में इएह छै लिखल। पिंकिया छा गे पिंकिया? हाँ भैया, गोर लागै छै, आबऽ ने अंदरे। नहि नहि नहि, की करै छै? रोटी बनाबै छियै। ओ रोटी बनबै छी? हाँ। गे रोटी बननाइ छोड़ आ कनि चल हमरा साथे। कथी भेल हो से? गे कथी हेतै, हमरे बाबू मरै है, बुझलिही? मरि गेल हो से? नहि गे, अखन प्राण हुक हुक के में है। अच्छा। कखनो दम तोड़ि दे है आ कखनो फक्सिन चलि आबै है प्राण। अच्छा, तऽ की कहै लए चाहै छ, बोल ने। तऽ हम सब सोचने छलियै जिता जिंदगी बाबू के गौदान करा दिए, लेकिन बाबू हमर मना कऽ देला। की कहलकै? नहि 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 नहि, गौदान नहि करा, हमरा बहुदान करा दी। बुझी तऽ। ई की कहै छौ भैया हो तू तऽ? हँ गे, सही बात कहै छै गे। ताहि दुआरे अब गाँव घरमे कतऽ हम जाउ बौआ लए अखन बहुदान के लिए? आँय, ओहि बुढ़बा से के बियाह करतै अखन? ताहि दुआरे दाइ तोरा नंग एलियौ हन। तू तऽ एक तऽ ओनाहितो मौसमा छै, तोरा से सब पुछबे नहि करै हो, क्या क्या गो बियाह लगलो आ टूटि गेलो। भैया, तू तऽ सब बात जानते छहु कि एक समय छलै तऽ श्याम मरि गेलै, बुझलु? आ साँय मरि गेलै, आब उमर बीत गेलक हँ, तऽ बियाह करू आब। हमरा बाबू के हाथ से तू मांग में सिंदूर भरा लिहे, 125 हम आम देबौ, तू लऽ के चलि अइहे। भैया, तोरा दुनू के गोर लागै छौ, तू सब चल जा अंगना से। बुझा। हमरा बियाह शादी नहीं करे के, बुझलू ना? गे दाइ, हमरा लालच नहीं दा तू आम के, जा तू अपना घर जा। अरे आम के लालच के तोरा जिंदगी थोड़बा निभावे के हौ? आँय, बुढ़बा जे घड़ी है से घड़ी कहै छलै सिंदूर दान हेतौ हम मरि जेबौ। उएह हम ई दुआरे सब काम आत्मा नहीं करबो। एगो नाम भऽ जेतै। नहीं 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 नहीं, हमरा नहीं जरूरत। ए, नहीं गोर लागै छी। जा तू सब घर से निकल। मरैत काल में ओना नहि बाबा, हम अपना बाबू के आत्मा भटके देबै नहि, भटके देबै मरैत कालिया। देखो भैया, जबरदस्ती नहीं करो। आ चल ना, 125 आम देबो, तू लऽ के चलि अइया की भैया? हाँ देबै। हाँ। बाबूजी, धीरज रखथिन, धीरज रखथिन। हाँ बाबूजी। कनिया, अखन तक कहाँ एलै छाना? हे भगवान। आय। कहाँ एले, नहीं एले, लगे प्राण छूट जेतै तब हेतै के बाबूजी? नहि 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 नहि, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। आबि गेलहुँ। आबि गेलहुँ। के बेटा, ई के है? ये पिंकिया है ना, ओहि टोला वाली। अकरे ने श्याम मरि गेलै आ तकर बाद से श्याम एकरा पुछबे नहि करै कोनो। ओ, कोई बात नहीं, कोई बात नहीं, बाबू से मांग भरवा दियो बाबू। की डर है, की डर है? बाबूजी। की डर है? सामने लाबियो, सामने लाबियो ना। बाबू, ओहि कात लऽ जाउ ने। अइया कतौ ना। जाउ। रे कहाँ रे? इएह छै बाबू। घरवाली सासू माँ, आबू, बैठो। बैठ हमर बाबू के लग में, बाबू के लग में। बाबू उठा, ओरिया के उठा। अरे बाप ओ भैया, ई तऽ उठबो नहि करैया। माय गे। गे चिंता क्या कर छै, सबटा बात हम तोरा कहिए देलियौ। बाप रे, रे बौआ, रे। हम से लगा, से लगा। ई सब कुमारे लड़की है। नहीं नहीं, लड़की। कुमार त अच्छा कुमार रहत त तू कह खैर ना। छोड़, खैर छोड़, खैर छोड़, हमरा केकरो से खाली हमरा बियाह करे के है। जल्दी लाओ। जा। जल्दी लाओ। जा दीदियो। की ना भेलौ दाई तोरा? आय। हमर नाम रिंकी। आय। पिंकिया है। पिंकिया। बाबूजी, लेथुन लेथुन, पकड़थुन ना। दाई, ए हमरा हाँ। हमरा एक बेर खाली जे है सोहागिन बनाबे दे, बुझले? तकर अरे, बाद आई तोरा हम पेन्हा दे। 125 माल दऽ देबौ। आहा। 125 माल दऽ। पेरहा पेरहा। पेरा देथुन, पेरा देथुन। ए, ताली मार। ले। ताली मार, ताली मार। ए, कनिया। रुको रुको ना। कनिया, सुबह वाला गीत गा दियो, सुबह के लगनवा वाला गीत गा ए दियो। लय शोभा के गाना माँ सुभे हे सुभे। एलई सुबह के लगना माँ सुभे है सुभे, ऊपर देवलोक सुभे, नीचे पितर लोक लोक शोभे, एलाई शोभा। भऽ गेलै, भऽ गेलै। बाबू, भऽ गेलै। भऽ गेलै। भऽ गेलै, आब आत्मा तोर खुश भेला। बौआ, सन भऽ कऽ जी तू, हमर बेटा सन सन भऽ कऽ जी। बाबूजी, हम जे हमरा आत्मा के जे जाय पूरा केला हँ। बाबूजी, हम आत्मा के पूरा केला हँ। कनिया, यहाँ सन सन भऽ कऽ जीऊ। बौआ, हम सुतबौ नहि। से किया? सुतबौ नहि। बाबूजी, आराम करथुन ना। हम सोहाग रात मनाबै लए जेबौ। सुहाग रात? हाँ। केहन बात बाजै छै बाबू? हाँ। ई कोन बात, ई कोन बात बाबूजी? देखी। ई बात नहीं होल चलो है, खाली सिंदूर दान के बात होल चलो, सुहाग रात के बात नहीं होल चलो। हाँ, ई सब हम बात जाइ छी नहीं। घर। अरे नहीं है, सब नहीं हैत बात, ई सब नहीं हैत। है बात बुझू। बाबू, बात बुझू। तू केहन बात बाजै छ आँय? बौआ, जीता जिंदगी, जीता जिंदगी हम चाहै छी जे सोहागिन भेला के बाद सोहागो रात मना ली। हाँ, आब एहन दिन कहाँ भेटत? नहीं नहीं भौजी। सुनू सुनू, एक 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 बात सुनू। हाँ, बोलू ना। जब शादी बियाह भए गेल तो सुहाग रात ला कोन टेंशन है? है भौजी, है अब अहें कहियौ, बाबू मारे वाला है, एकरा जे कहबै मकई के भूजा खाय ला, खायल हेतै? तो से हमरा की कहै छै? हमरा दांत लगे खेतै कि अपने दांत लगे खेतै? रे बौआ। हाँ बाबू। रे, अखनो हम जे सोपारी फोड़ि देबै सौंसे। ओ केहन बात बाजै छ बाबू आँय? जल्दी कर, जल्दी कर, हमर जिंदगी को ठो ठिकाना नहीं है। ठीक छै। कखनो हम टींगा बिदर फुलबरिया ठीक छै, चलि जायब। ठीक छै। ताहि दुआरे जीता जिंदगी हमरा सोहाग गे मनाबै पिंकिया दे। गे, गे कहलियौ कि अब जे बाबू कहलकौ हन से कनी बात मोजर कऽ लीही, एना कऽ कनी जाही बाबू साथे घर। नहीं भैया। जा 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 जा। गे पिंकिया गे, चल ना गे। जे बात के तोरा डर होइ हो, उ बात नहीं हेतौ, किया तऽ बाबू मरे वाला है, ओकर तऽ हाथ पैर चले नहीं है, से कोनो एहन ओहन बात सुन हेतौ। ना। आँय। तो 10 गो आम आरो बढ़ा के देबे पड़तो। अच्छा चल, 10 गो आम और बढ़ा देलियो। ठीक है। जो जो जो, ये 135 दैये देबो तोरा, जो। तो बुढ़वा के हाथ पैर पकड़ के तू ही लेके चला। अच्छा आ। की कहला? जल्दी चल रे। चला बाबू। पकड़ लियो ना ये, पकड़ लियो। ए, जीता जिंदगी हमरा शौक पूरा करे दे। तोरो कथी कथी पर मन छिछिया है से नहीं जाए। चलो। बौआ रे, माता पिता के सेवा करबे तऽ नेबा पेबे हैं। हाँ हाँ, यो सब नेबा कहूँ पिया। भैया, तू अपने से सुता दो बाबू के। अच्छा, जो जो न। सुति रहू बाबूजी। जो जो, हम केबाड़ी लगा लेब, जा। चल चल, चलू ना, चलू। बाप नहीं रे बाप, बुढ़बो जइया ना आँय, एक नंबर के अथी भऽ गेल, एक अहाँ नंबर के। बुझियौ ना, अहाँ बुझियौ ना, हमरा तऽ शरम लगे। बुझियौ तऽ कथी कथी पर मन ओकरा शरम भटके लगे है लगलै। के दैया के दैया, लोग सब सुनती तऽ की कहतै? आदमी में किछु से किछु मन हुआ। आय मोरत करिया में ई कथी करैया बाप? बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब। हमरा आम दे दे, हम जाइ छी। जा ना बाहर में ना छै। आ तऽ हमर बाप ई दुनिया छोड़ के चलि गेल आ तू आम के पाछे पड़ल छै। जे वादा करलू से वादा निभेबू ना। गे वादा निभै छौ, जो चौकी तर में बाहर में है आम, जो लऽ लिया। ठीक है, हम जाइ जो छी। खींची के लऽ लिया। जाइ छियौ। बाबूजी। अब बाबू, अब बाबू, बाबू, अब बाबू। बाप रे बाप, लेकिन एक नंबर के हरामी छै नंबर बा, एक नंबर के हरामी। केना ने कहिए सरकार हरामी एकरा यो, अहें सब कहियो। तऽ कहलिए बाबू हो, तोरा गौदान करा दै छै जीता जिंदगी, ताकि बढ़िया से रह ऊपर जब। आ से कहलकै बौआ गौदान नहीं करा, बहुदान करा दे। आ बुझियो तऽ मरद कलिया में लोग बियाह करे है, बियाह करे है। अब अपने की केलकै, सोहागिन बन के मरले। हाँ, आ ओहि बेचारी के जकर मांग भरलकै ओकरा विधवा बना देलकै, मसोमात बना के चलि गेलै। कोनो फायदा मिललै? अहें सब कहियो यौ सरकार, मन के जते दौड़ेबै तते दौड़त। तऽ ओहन काम अहाँ नहि करब जे काम अहाँके बुते नहि हुए।